बच्चा के मन खराब छै। बजार खचुआ अखन तक बाजार से नहीं आयल छै। कहलकै दवाइ लऽ के अयबै, अखन तक नहि दवाइ लऽ के आयल है। कतेक कान है बच्चा, देखी तऽ सर्दी खोखी कतेक लगल छै। ताकि तऽ बच्चा कतेक कानै छै, अखन तक एलै अखन। बाप रे बाप, ओल कते महग ये, मोरसा साग कते महग। एकेटा मौगी गई छले मोरसा साग से कहै छै 40 टका किलो ये। अहाँ खेबै मोरसा साग? ए तू कहना रे ने आवा। हम खाना हमारा बच्चा है कतने टा, त हम साग खेबै। तो हम ही खेबै। आ ओल कहना रे ने आवे ला। ओलो ने हम खेबै। बच्चा के दवाई आनि देलियै? बच्चा के की भए गेलै तुरंत से? कते सर्दी खोखी लगल छै, देखै छियै कते मन खराब छै, एको राति नहि सुतै छै। तो सर्दी खोखी लगल छै तो पोटा नहि जो पोछि दे। बजार खसुआ पोटा पोछबै तऽ ठीक भए जेतै। आ तो पोटा पोछि दे ने, चढ़ चढ़ के नाक में पोटा आबै तुरंत पोछि दे। दवाई केला नहि लऽ के एलियै से? कथी खेतै बच्चा? आय भरवा सरिया के तऽ आँखि फुटबे नहि गेलो छोड़ा का, खाली दवाइये में टेबकल रहै छी। हां, आइ काल्हि के बच्चा के एखन फुटै छै, बखार लागि जाइ छै। कहै छै गे तुलसी पत्ता दही, केला के रस दही, रामझुंगनी के अथी झोल खिया, से सब देबे ने करै छै। काम सबटा करै छी तऽ सर्दी खोखी नहि लगतै बच्चा के? आब आइ छी बाजारे बाजारे घुमा देलक, कहै छी काम कर। तो की करिए काम करे खातिर? आप दोसर बहुरिया आनिया। बहुरिया अहाँ नहि कर सकै छियै? ए बाप रे बाप रे, एकरे टा जेना बेटा छै, और कोई बेटा भी एलै ये दुनिया में? हँ, हमरे टा नहि छै तऽ अहाँके यऽ। तो तोरे टा बेटा छौ? तऽ हमरे टा नहि छै तऽ अहाँके छियै? कतऽ सब अभी झा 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 करैत रहल यार। जाओ जाओ कर, दवाई लऽ के एलियै केला नहि से पहिले कहू तऽ। कहै छै पलहासा फूल के रस दही, दुबि के मूड़ी तोड़ि के दही, छोड़ा पी ले ना दूध के मूड़ी। बच्चा अतने टा बच्चा दूध के मूड़ी पिए वाला छै, 20 दिन के बच्चा। हमरा लगल मुंह लगल टप टप ने उठ के। चुप ओतऽ से चलि जाओ, कह दै छी। एहिमे का दियौ बच्चा के, दियौ एहिमे का। नहीं देबै ओहिमे का, बच्चा के मन खराब छै, ओहिमे का देबै? बेटा मन खराब छै, चारू बार से घेरल छै, झूलेबै ठीक भए जेतै, काम करू ना। झूला हम नहीं काम करबै, हमरा काम से जरूरी तो बच्चा के मन खराब है। हमने कहता हाँ करूँगा, जाओ। आ की भए गेलै बच्चा के से देखो देबै कि नहीं ये? सर्दी खोखी लगल है, देख घर घर करे छै। सर्दी खोखी ले ले, एकरा रसुन धिपा के दही दे। तू पेबी रसुन धिपा के? हमरा सर्दी भेल छै। आ तो ओतने टा बच्चा रसुन धिपा के पीता है। अरे हमरा विचार से बकनार घचनार, चुपचाप जा अतः से। कनिए एक गोरा कहने रे हुका के पानि दुनू नाक में दू छोड़ दियो दिए। अतने टा बच्चा से हुका के पानि देवला नाक में, अहाँ लेबै नाक में सुतबै छै, धऽ दै छी। हेलो अरे तुलसी पता नहि आबै छै देखिए केना के ठीक नहि होइ छै। लेल टहा कहाँ के बकने रहा, कुछो नहि बुझै छै, बकने रहा बाबू। मन खराब भऽ गेल। ये ला तो छोड़ा के नाक ये ना, अरे बाप रे बाप, हमरे जो का नाक जे टेढ़ यार, ये भूर कतनी कतनी जे नाक में ये। अहाँ से कनी छोटे ही। ला दे ना, नहीं तो ये ना करू कहाँ ना कहे छे छोड़ा के मैं बीमार है जे तो छोड़े भए जाय छे, ओकर अहाँ के दूध पिए या। हमरा विचार से अहाँ अपने नाक में कल लिया, अहाँ के सर्दी ठीक भए जाय, छोड़ो ठीक भए जाय। अहीं नाक में ललू, बापे नाक में ललै तऽ ठीक भऽ जाइ छै, अहीं ललू। हमरे दूध पिए छे? नहीं पिए छे तऽ की हेतै, अहीं ललू ना, अहाँ कोरा लै छियै ने तऽ ठीक भऽ जेतै। सबसे बड़का दवाई बुझलियै? कथी? देखी पैसा कौड़ी के समस्या छे। एकटा छोड़ा जन्मलो तैमे तोरा हमरा 50,000 टका खर्चा भेले, एते में तो एकटा छोड़ा बरू हम किनिए लेतिए। तऽ नहि छोड़ा किनबै के ने? करू से पेरवा के मांस बना दियो। आ छोड़ा के दू कान पिया दियो या अहाँ पी लियो। अहीं पीलू, बच्चा पेरवा के झोर पीतै? बकनार छियै? अतने टा बच्चा, 20 दिन के बच्चा पेरवा के झोर पी छै? मुर्गा के अंडा खेतै ना? हाँ, खेतै की? अतने टा बच्चा, ए जाओ ओतऽ से अहाँ। एते काल से ओ पिया राम देतै ना। दवाइ कथी लाबऽ। कहला है से तोहर कहू, तखनिए से दुआर पर बैठल बैठल स्वाद ले गेलै, कथी की बात छियै? देखू तो भैया, ई पेरवा के झोर के छै बच्चा के पियाले, पेरवा के झोर पिए वाला बच्चा है। कथी भेलै बच्चा के? दवाइ तू मन तोरा हमरा खराब तऽ हम देखै छियै कथी भेल छै। मन खराब भऽ गेल छै, सर्दी ले गेल छोड़ा बच्चा। का बुझली भैया, एक तऽ कते देवता पितर ले गेलियै तऽ एकटा एकटा छोड़ा भेलै बुझली। आ तै खातिर कहै छियौ, एकरा खातिर हरदम लड़ाइए करैत रही। की भेल छै? हर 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 घर करै छौ बच्चा। हाँ, सर सर करै छै। चल चल चल, नहीं दो पैसा तऽ हम दै छियौ पैसा, चल दवाइ किन लेबौ, चल। पैसा नहीं अहूँ जे खातिर झगड़ा करतै, पड़ोसा रसिया कथी लए रहै छै? पेरवा के झोर के जे पिया, पेरवा के झोर अंडा खिया बच्चा के, अंडा के उ अंडा कनिया खिया के दही खाइ ले, बच्चा। बच्चा के नहीं देतै, ई बच्चा थमा सकता है? सेहा तऽ कहै छै तू जे खे सर्दी हटि जेतै। चल ने चल दवाई कीन हमरा देबो। कनि खाइ लए कनि बच्चा के पिए। फूल सना बच्चा छै तकरा पेरवा के झोर पीबै छै, ई करै छै ऊ करै छै, एक रति नहि हेतै खाली। जे कहतै भैया पैसा नहि छै कने दे बच्चा के भरि मोन दिन खराब मे छै। एको बेर नहि पीबै छै कि खाली अथी करैत रहै छै। बाबू आ कनिया के पानि तानि बेसी नहि घिसै लए दहक। सब काम कराबै छै, अपना घुमल घुरैत रहै छै। ए सब काम करै छै, असगरे खेत कमेलियै या धान आ सब काम करै छी। तऽ हम जेबै धान कमाइ लए एकरा लऽ कऽ। हमरा तऽ मन अखनी ईंट से खोइटिए दियौ। या या चल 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 दवाई कीन अखनी चल। तुरंते बाजार से एलियै। चल ने हमरा जरे चल ने दवाई कीन देबो। दिमाग के ने रहै छौ तऽ कथी करी। आ तोरा बड़ दिमाग छौ, दिमाग वाली छोड़ी दे। जो चुपचाप ट्या ट्या करी। जते धिया पुता नहि जन्मलो तते तऽ तू सहलोला भए गेली सब अखन। चल ट्या ट्या करि के आब। डोज में ठीक भए। चलू बाबू चलू, सुता दै छी, चलू नहि कानू, चलू गौ बाबू गौ। अखन तलक ई बजार खसुआ नहि आयल। हमर बेटाके नाक मुँह सब बन्द भए गेल छै, कतऽ गेलै आ नहि गेलै कहाँ देखै छियै कोनो। गौ बाबू सब गौ कोनो चीज नहि एली ये। ए, ककरा तक ना पुरे जी। ए बकनाइ अच्छा खाना बच्चा के दवाइ लऽ के देबा। बच्चा ओतऽ मारल के नाक मुँह ए, जो जो आरे बुझ लेने है। ए, बुझियो ले ने कोन दवाई। ए, बच्चा आ बड़का सीसी दुनू ना तू पिया या छोटका सीसी छोड़ा के पिया या। बुझलह? जा अहाँ चुपचाप जतऽ जेबै ततऽ ततऽ जा ततऽ गेले नहि जाइ छै। आब ओतऽ हुइल रहै कोनो कोनो के तुरंते दवाइ दए दै छै। जाउ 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 अहाँ जाउ, हमर बच्चा के मन 800 खराब टका थोड़े ने लगलै यौ। मौगी में हेर की बुझा गेलै लोक के दुख दर्द यार। भैया थोड़ा बीमार भए गेल छै भैया तब एतऽ चलि गेलै। हाँ। तू जो बुझली आ हम जाइ छियौ तऽ नहि हेतै, रोज हेतै, केना ने केना कोनो दए बात देतै। हेतै ने तऽ हमरा बोलबै लए आबियऽ। हेतै भैया। जतऽ जाय पड़तै ततऽ भैया जाय। गोर लागै छै, 800 टका नहि रहे तू नहि रहती तऽ हमर दवाइ। ओकर टेंशन नहि लेने, सामान हेतै भैया। रहै छै कथी लैया। ये सुनू ये।